कहने छलियै धान काटि लै लए, ई कतऽ चलि गेल छै? आओर देखै छी एतबे धान कने कहलियै आधो कोला काटि लै लए, हैं, से एको कोन नहि काटने छै। एक तऽ माथ पर पबनी सब छै एकदम से चलि आयल। हैं, कहलियै धान काटि लै लए, कमतीमे 50 किलो हेतै जे हम साग सब्जी सामान सब खरीद के लाबब। हैं, आ ई लगै छै कि 5 किलो हेतै कि नहि हेतै। ई कतऽ चलि गेलै? मन तऽ हैया ने, कथी कही एकरा हम, कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै? हैं, कह तऽ। हैं, ई एकटा कोन के धान काटि लेने छै आ चलि गेलै गा। हैं हैं हैं, कह तऽ। हैं, एहनो कोनो होइ छै? भैया हौ। हाँ, कथी की बात छियै? हैं? बड़ी खिसियाल बुझाइ छै। अरे खिसियाल केला ने रहबै? तोरा भौजाई के कहने छलियो धान काटि लै लए, कम दिन आधो कोला काटि लेतियै। हैं, पबनी लगचिया गेल छै। गौ भैया। हाँ, कथी कहै छै कोन? एकटा बात कह ने। हाँ, कथी? हमरा कैंपस में ना हाँ हाँ एग्जाम फॉर्म के पैसा लग चाही। अच्छा। 5000 टका, बेसी नहीं। हाँ हाँ, कौन? दे दे ना। आइ रौ, हमरा एतऽ माथ पर एतेक टेंशन छै। आँय, कहलियै पबनी सबनी आबै छै, हम कनि धान पै गेलै सवेरे सकाल, कहलियै धानो बेच के हम ई सब घर के काज काज करम हम। आँय, आ तू कहै छी हमरा कैंपस के फीस दे, फलना दे, कतऽ से हम लाबि के देबो? आँय, ओ बात सब छोड़ो, पहले हमरा पैसा लाबऽ, हम जेबै। हमरा एते घर पर टेंशन है, तू कहै छी कैंपस के फीस चाही, एनंग चाही। हम घर में दियो कि तोरा दियो, से पहले कह। सुनो ना। हैं? हमर बात सुनो ना। हम और सुनै छियौ ने। हम कह। एकटा हाँ लड़कियों के पटिए न छियै। आ पैसा चाही ना? आइ रो तोरा हम कहै छी, सुन तऽ। हैं, तू कहै छी कैंपस के पैसा दिया, हैं, लड़की पटिए ने छी, कोन लड़की छियो रो? हैं रे? ओतेक से बजन राखना छियै, आबै छै। बात कहै छै, हमरा दिमाग नहि खर्च कर। आनि के एक तऽ राखने छियै, घर नहि के बेसी नहि पूरे बन। टेंशन अछि हमरा। हैं? रुक रुक, एहिठाम रुक ने, हम आनने छियै, देखा दै छियै। हाँ, ले देखा। बात कहै छै, हमरा एते घर के टेंशन, दुनिया के टेंशन, फलना के टेंशन, ओकरा देला छै, ओकरा देला छै, आ तब ई छौड़ा छौरी फुसला के लौने छियै, प्रेम करै छियै, कैंपस में पैसा दै के छै। हैं? हाँ, जल्दी। हमर भैया ने हाँ। ओकरा बड़ा अथी छै नीक, लेकिन कनि हे कनि तमसा हो जे कनि नीक से जायब, कनि नीक जकाँ ओकरा मन कनि अपना आपके अपना प्रति लायब जे केना कऽ, तब ने दुनू आदमीके बियाह कए हेतै। तू पहिने अपन भैया के कहली से? हम कहै तऽ कहलियै, लेकिन आदमी छै कनि कमे बजे, कखनो रहै छै तऽ बड़ी नीक रहै छै, कखनो सनका जकाँ। बड़ी नीक। चलू ने, चलू ने। तऽ भैया तऽ अखन कतऽ छौ? तऽ कतऽ जेबही? भैया तऽ कोलामे छै, भौजी पर फाड़ि छै। कहने रहै धान काटि कऽ सुखा उठा कऽ कनि सामान सब लेबै, से कनिके काटि कऽ घर लए कऽ गेल छै। हाँ, तऽ तू अपन भैया के कहि देली ना? अनंग कथी कहै छै, आइ काल्हि के जमाना में अरे हम छोरी कहल- मोरी सब एहन कथी कहै छै, सिनूर तिनूर अथी साड़ी ताड़ी लगै छै। हम उ सब नहि लगाबै छी, हम अरे अपन हम तऽ स्टाइल से। कहलियै ने, आब चलबै, अहाँ अपना तरीका से राखबै तब ने हेतै। हम कतऽ से लाबि के देबै? हैं, कनि सोचै वाला गप छै ने। हैं, बात करै छै। हैं, हमरा दिमाग कहै छियौ ने कचुम्बर भऽ के रहि गेल सोचैत सोचैत की आ ई छौड़ा के आवारा जकाँ घुरल फिरतै, नंग फिरतै। हैं, एकटा कनि होइ छै ने रास्ता, एकटा गार्जियन कथी करू? एकटा के कहलियै धान काटि लेला तऽ 5 किलो काटि लेलकै आ छोड़ि देलकै। ओकर बाप देतै पैसा तब ने मानतै। हाँ, आ सब बुझलियै, हम अपन घर तर में कोनो काम नहि करै छी। हमरा उ सब कोनो धान तान अथी धान तान रोपल के, धान तान काटल, घर के काम करल नहि हैत। हम अपन चुपचाप बैठल रहब से हम कहि दै छी। सब चीज हेतै, पहिले जाकऽ तऽ बात करबै तब ने हेतै। हाँ, तऽ सब चीज कहि दै छी। पहिने हम अहाँ से पहिने पूछबै तब ना। हाँ हाँ, सब आ चीज। ओतऽ जाके तू अहाँके भैया हमरा जैसा कहत तऽ हम अहाँके भैया के नहि छोड़ब। ओ कुछो नहि कहतै, एक छेना के लागी मात्र ओ एना फनकैत रहै, तकर बाद ओकर दिल बड़ा सफा छै, ओ नहि अथी छै। चलू ने, चलू। हाँ, चलू जल्दी, सएह कहि दै छी हमर बाप। अरे बुझलियै? बात अहाँ कथी ले नहि बुझै छी? कहै छी सब चीज भए जेतै। पहिले हम कहि देने रही आधा कोला धान काटि लिहे। आँय, आ से 5 किलो काटि लेलकै आ छोड़ि देलकै। एकर बाप लग से हम लेबै? हैं, कहियौ तऽ। हाँ सर, एकरा सबके हमरा पूरा दिमाग खराब कऽ देलक। एक तऽ कहै छै ई घर वाली हमरा दिमाग खराब कऽ धान नहि कला, एक तऽ ई चेनो भटा भटि खुले है की है नहि मन, ताला लगा के हम राखि लेब। कतऽ ई छौड़ा रहि गेलै केहन गेली छौड़ी के लबै ला हैं कहता चल ना नहि जल्दी ने कहै कतऽ छै। छौ भैया हाँ गौ भैया याद छियै याद छियौ भाबो हेतौ वही के इएह छौड़ी हौ रौ ए नमस्कार भैया हाँ नमस्कार नमस्कार जाउ ने गोर लागल गोर हैं, हम हैं? उ सब नहि करै छी ए छौड़ा एकटा बात कह तऽ कह ने एहि छौड़ी के तू जे लबने छी हाँ एकरा घर अंगना चौड़ी चाचर के गप मतलब काम साम होइ छै कि नहि होइ छै एकरा हैं? सब चीज करै छै घर में ई सब काज करै छै की काज नहि छै एकरा कयल सब चीज करै छै सब किछु कयल होइ छै होइ छै की हैं? हम्म अले एकरा से हमरा कनि परिचय करा ने तऽ कनि परिचय कर लियौ ने काज हाँ तऽ कनि- कह ना कथी कहै छी तऽ सुनै छी हम आइ रो तोरा से जे बियाह करतौ उ छौड़ी हैं हाँ तऽ हम एकर भैंसुर लगबै ने आ उ हाँ। टाँय टाँय कौआ जकाँ अखनते बोलै हो तऽ आगा की करतौ हमरा रो हैं कौआ जखन नहि बोलै छै हम अपन भाषा में बोलै छी बुझली ना बेसी ओ तक फटफटी नहि जमा अरे हमरा तऽ कहै छै माथा खराब भऽ गेलौ केहन छौड़ी के तू अखन तऽ टाँय टाँय बोलै छै आँय ने भैंसुर बहे जे छै ने भावो बुझै छै ये आ सुनू ना। तेहन छौड़ी के तू कतऽ आनलियै एकदम से मच्छर एकटा धरे चलू ना घर सुतबै तऽ भैया से बात करबै तब ने बियाह कए देब ने घर आँय? आउ, भैया से बात करबी तब बियाह कर देतौ हमर गार्जियन तऽ अखन वएह छियै ने हाँ तऽ कह जल्दी भैया के अथी करे ले आइए बियाह करबै हमरो के भैया हाँ हाँ बोल ना ओके छ ने ओके एनंग नहीं हबो का हम पहले एकरा परीक्षा लेबो तू मास्टर छ अरे मास्टर नहीं छियै हम एहि गांव के एहि घर के मास्टर छी पूरे खंभा छियै हम खंभा आ जाले नहीं हम एकर परीक्षा लेबो एहने बियाह हम केना कऽ देबो कह कथी के परीक्षा परीक्षा लेबो एकरा घर के काम होइ छौ कि नहि होइ छौ ए सब चीज है जे कयल पूछ लियौ चौरी के चौरी के काम कयल होइ छौ कि नहि होइ छौ छुआ जब हा हम तऽ हटले छियै ने हटले से गप करै छियै तू हमरा पहिले अंतर्वार्ता लिए तऽ अंतर्वार्ता पूछा ने हरेक चीज हाँ ककर दा कहै छै से चोरी के काम करल है से कि नहि से ककर दा अरे कहै छै से घर तोरा दे कहै छियौ एहने मुँह लऽ के चलि बियाह करै लए हमर भाय से ए कथी हम तोहर घर में नौकर नहीं बने ले छै से कथी कहै छै घर के काम करबा आ तोरी चोरी के काम करबा आ निब्बो पोछबा पागो कथी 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 याद छै याद छै कथी तोहर भैया बोले छौ तू कहै छी ओके छै ओके छै तोहर हमर भैया आई रो अपन भैया के समझा दे हम कोनो काम साम करे वाला नहीं छै हम अपन रहबो बैठल ए, तऽ चुप पुन हाँ यह हम सोचै छलियौ कि ओकरा नहि होइ छौ काम कर तो बियाहो नहि हेतौ नहि हेतौ। कथी बियाह हेतै हमरा के दुनू गोरा लव करने से तऽ बियाह नहि हेतै कहूँ बियाह केला नहि हेतै हो देखी तोरा आरके हम पहिले कहि देलियौ कि एहन गप और हेतौ एहन काम काज नहि हेतौ तऽ ओ बियाहो नहि हेतौ नहि हेतौ कथी लए बियाह हेतै ले तऽ देखै छै केना ओना बियाह होइ छै ए एहि घर में अभी खाली भात खैला आ सुतैला कि एहि घर के कामो काज करैला हैं हम कथी नौकरनी छियै हम नौकरनी छियै से तोहर घर के काम करबै अरे हम बाप रे। बियाह करके चुप तू चुप अहाँ अहाँ हटू हम तो अब तोहर भैया से बियाह अथी गप करै छियै हाँ कथी छियै हम नौकरनी तोहर घर में आबि के भात पकाबो कथी छै हम नौकरनी तोहर खेत में आबि के काम करबै हम बियाह कर गेल छी अपन मलकाइन बनि गेल छी तऽ मलकाइन जकाँ रहबै ना तोहर द्वारा हम थोड़ी ने बियाह कर गेल छी तो हम तोहर भाई से बियाह करबो तऽ तोहर भाई के मलकाइन बनल रहब बुझली ना बेसी आता अथी हकदार ने करे आबे तऽ आई एखन से रो। तोहर गप सुनैत सुनैत हमरा नहि रहल जाइ छै रे आँय ई लाउड स्पीकर के कतऽ से लऽ के एलही ए कहता- कथी छै हमरो ए? कर कथी छै हमर लाउड स्पीकर ए हमरा में नहीं भीड़ पहले हम कह कथी है भीड़? हम अपन भाई के फरियावे छियै बुझली ना हमर साथ फरिया ना तू चुप तू तखन तऽ बड़ तोहर भैया के डर है छै ने तोरा हमरा डर नहीं है ककरो बुझली ना हमर अच्छा एकटा काम कर बौआ हाँ कह ना कह बिल्ली ई लाउड स्पीकर जगह से भो भो बजे हो ने त ई देखिए हमरा बजे न दे पहले तो बस तू ही बस ई लाउड स्पीकर जगह जे हो हो बजे हो सबसे पहले ऊ बंद कर बुझली आ बियाह करे के छौ तऽ ओकरा समझा दही घर के गोबर करसी खाना पीना चौरी में घास कटनाइ माल के देनाइ सब काम करऽ पड़तै तब तोहर बियाह कऽ देबो नहि तऽ हम जाइ छियौ तऽ हम बुझली? कुमारे रहबै ओ भैया हाँ तोरा के ना बुधे खराब छै अरे कथी हमरा आरके बुद्धि सब खराब छै आदमी गोबरे करची झाड़ुए बहारिए बरसते ने माजते हँ हँ तबे टा नीक छै से जरूरी नहि ने छै। हमरा के दुनू आदमी पढ़ल लिखल छियै। अच्छा अच्छा। हमरा के आब नौकरिए होय वाला छै। अच्छा। तऽ दुनू आदमी जे कमेबै, हँ हँ, दुनू आदमी जे बियाह कए लेबै तऽ कते नीक हेतै। अरे तोरी में से बात है रा। हँ, सएह बात छै ने। देखी बौआ, हमरा और से छियै ने पुराना ख्याल के आदमी और छी की, आ से बात जे पहिले कहती तऽ एतेक तऽ नाटक नहि हेती। ई बात हमरा तोरा और समझा के कहऽ पड़ै छलै ने, बुझली ने? ठीके छै बौआ, बहुत बढ़िया बात, बहुत खुशी के बात। ई बात सब जे छै नहि बुझने रहियौ तोरा और के, जे एहन कऽ के माया प्रेम करै छह तोरा और के, नहि तऽ नहि छलियै बुझने। आब समझा के कहि देलहुँ, हम बुझि गेलियै, बहुत बुझि गेलियै, बुझलह ने? हाँ भैया, आप बुझली ना? हाँ हाँ। हम तो तोरा ओहने जाते छलियो। ये कनी हटले रह न, हटले रह न कनी। हटू ना। हाँ तो हाँ। हाँ, हटले छी भैया। हाँ। हम तो अहाँ के जाते छलियै से कोनो कोनो करे छै। ए। हाँ। से भैया के। अच्छा अच्छा अच्छा। आ ई नहीं सोचू से अगरा कोनो के एहन कपड़ा पहिने छै त अगरा कोनो काम नहीं छै। हमरा छोटे से सब काम होइ छै, कोन काम करे से काम सब काम होइ छै। हमरो बाप मातार गरीबे छै। अच्छा। हमहूँ अपने छोटे से कमाइत कमाइत अत तक पढ़लियै, एहन भेलियै। आब बाहर में रहै छियै तऽ एहन बाहर के अनुसार कपड़ा पहिने छै ने, पहिने पड़ै छै ने भैया। ए, ए। नहीं तऽ हम कतऽ ई कपड़ा और के तऽ हाथो नहि लगाइ छियै। ए। ताहि दुआरे भैया, हम छोटे से सब काम करने छियै, हम अपने से कमाइ छी छोटे से, ए। हम अखन तक अत तक भेल छी। अच्छा अच्छा। हाँ तऽ भैया, अहाँ कहू आब कथी सोच छै अहाँके? अब देख, अब रहि गेलै बात कपड़ो तोहर देखलियै तेहने। आइ छौड़ा हमरा पहिले कहने नहि रह, आ छोट छोट कपड़ा पिन्हने छल, हमरा की मालूम जे एहन बढ़िया परिवार के छह, है ने? तऽ ताहि दुआरे हाँ भैया। बुझलह ने, हमरा नहि छल था, आ समझा के तोरा और कहि देलक, दिल पूरा खुश भऽ गेल की, पूरा खुश भऽ गेल। ऐ चल ना, ऐ गाम में छियै, एकदम सजा बजा के बियाह करबै, बुझली ने? टेंशन नहि कर बौआ। सुन। हाँ। कपड़े टा पिन्हला से ई में ई देखला से लोक के चिन्हल नहि जाइ छै, भीतरका बात बुझबाक चाही। अच्छा। हाँ। अच्छा अच्छा। तब मात्रे होइ छै। अच्छा। नहि तऽ कते ठाम एहनो रिश्ता चलि जाइ छै। हँ हँ हँ, से तऽ होइ छै, होइ छै, देखने हाँ छियै। भैया, हमहूँ। आब सोच समझ के चले पड़तै ना। हेतै हेतै, तऽ कथी करबै? ला चलो, आब घरमे जे छै तोरा और माया प्रेम कैये लेने छह, आब हमहूँ जे छै ने साइज वाइज के अंग्रेजी बजा बजा के चारिटा नटुआ नचा के आ बियाह करबो तोरा और के, बुझल ना? एकदम खुशी से करबै। रे रुक बौआ, रुक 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 रुक, एकटा बात कहै छी की। कथी भेलै? ए आइ बुझली ने, हाँ। बाजार से हाँ। 2 किलो खसी के मांस लबिया हाँ। आ 1 किलो मुर्गा के मांस लबिया। हाँ। आ मुर्गा मांस के रोस्ट बनेबे, फ्राई फ्राई, बुझली? आ खसी के मांस के बढ़िया से मसाला दऽ के बनाबिए की, आ वही जरे मस्त खायब सब गोरा आ जश्न मनायब। आ बहुरिया कनिया जे छौ, तू जे लबने छौ ने, आइ फर्स्ट दिन छै की, ताहि दुआरे ओकरो मतलब दिल खुश भऽ जेतै खाके। तऽ चल, अपना मस्त से खायब पियब आ तोहर बियाह के स्टार्ट करब, चलो। भैया। हाँ। खाय ले टासर नहि होइ छै। अच्छा अच्छा। अहाँ एतेक नीक प्रेम देखलियै ने, हाँ। वएह हमर लागे बहुत काफी भए गेलै। हे भगवान, हे भगवान। अने सुन, अने आबू ना। हाँ। अहाँ कहै छै हमर भैया बड़ी खिसिया छै, देखी तऽ एहन तऽ एहन भैया तऽ हम कतौ देखने अरे नहि तऽ छलियै वएह कहै संसारमे। छलियै ने, माया प्रेम करै छै तऽ बहुते करै छै, आ नहि खिसिया रहै छै तऽ सब ओना तऽ सब हाँ होइ छै ने। सबके एना होइ छै, तोरा एहन दिल वाला तऽ हम हाँ तऽ कतौ नहि जेहन के अहाँ रखबै तेहन के ओहो रहतै। हाँ यौ। अहीं जब बिगड़ि जेबै। आब छोड़ दू ने, ओ हमरे ऊपर में छै। अच्छा, चल, हम चल। करबै जा, ले जा, भैया, जा। जाइ छियै। हेतै हेतै।